मांगने रहियै मोट मोट मिल गेलै पतार की, हमरा किस्मत में लिखल रहे ये है भैंसी। भैंसियो परेशान केने है, दूध देबे नहीं करे छे। हैं चल चल, चरबो नहीं करे छे। जेना दूध देते तो तू हमू खेती ना, कते चरबै छी से देखै छे कि ना? हैं गीतो सुनबै छियो, कहियो बे कहले हमरा। कथी करै छे रे? पोछी लेबे के कतौ चरबै चर ना कुछो। ल झाड़ा लगले। रुक, हम कनी झाड़ा फिरने अबै छियो, कतौ नहि जाइ है। ले आ झाड़ा फिर के अबै छियो। मैं बैठ कोनी जा, ये बुढ़वा के खेत पकड़ै छी। रुक ना, कतऽ फिर दिए आहिए बैस जाइ छी। रे रुक ना, खैनी केहन बना देलकै ई। खैनी के लोक नहि खाइ छै तऽ साफे नहि निकलैए। रुक तनी, रुक ना। इस रे रुक ना रे रे, ई ई पाप भऽ जेतै बुझाइ। रुक ना, ई थाम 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 थाम। खैनियो केहन चीज है, खैनी जब तक नहीं खाइ छियै तऽ शुद्ध से होबे नहि करी। उफ भऽ गेलै। रुक ना रुक ना, इस रुक। बाप के कते दिन से कहै छियै बाबा सिर के ऑपरेशन करा दा, तो ये नहीं करा दे। अब मर जबी बुझाई खेते में हम हो बा। मिरचाई बिना घोटेबे नहीं करे। हमरा खेत मिरचाई दूगो चाहबे करे। रे बाप के जिम्मेदारी हो रे साला, रे बाप के जिम्मेदारी हो। बाप अपन खेत छोड़ के एते सुंदर धान में सार हक देलक जगह। बाप साला मारते मारते साला भाग जा। आगू नहीं दे जा, देखे तो हागा देबो ओइ जगह। कैला तोरा कथी होय? हमरा खेत में नहीं हक। ए जेना दोसर के खेत में हकबे नहीं करे है। दोसर खेत में हगै छी त कनिका साइड में जाके कि धान खेत में बीचे में। तो बीचे में भगल से कथी कर जोर से लागल लल, जोर से लागल से अपना खेत में हक ग ना। काल गोला हमर खेत रोपाए वाला है काका, तै लागे हम तोरा खेत रोपा गेलो एला हो गेलियो। रे साला तोहर रोपाए वाला हो आ हमर रोपल में जे कमाए वाला समय भ गेलै। धान दूभी देखी दूभी सब उपज गेल है, मोथा उपज गेल है, आ हमरा कमाए के नहीं रे साला। पानी कत फेंक देलो साला, पानी नहीं हवे। जो अपना खेत में हक चल भागे सर। देख लेबो तोरा बुझिया। आ जो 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 कहियो देखबो त हमर खेत में त टाक तोड़ देबो। जो जो देख ली है हमरा, तोरा संसर बहुते के हम देखने छियै। आया एगो बात सुन ला तो, ओ नाते हम नहीं थोड़े से कह दे छियो, जेने से कह देबो हम। आ तोर घर में नहीं झगड़ा लगा देलियो तो हमरो नाम बोलन नहीं जा, बुझ रो गया। ए जो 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 तोरा संसर के बहुते के देख लेने छियै हम झगड़ा लगबे वाला के, मारते जूता से ठीक कर देबो। भागे से भाग साला, या कमाई के धान के समय भगल अबे तू अभी झगड़ा फिरे लगी भाग साला कहीं के। बाप रे बाप कतेक दूभी सब उपज गेल है, मोथा दूभी सब, बाप रे बाप। कते दुभी सब जलमि गेल है आ मोथा सब। एह, उखाड़ते उखाड़ते परेशान भऽ गेल छी। बाबूजी। हाँ। कथी ओते करै छी काम? जलखै खालो ने। ए, कथी करै छी, अपन काम है, काम करऽ पड़ै छै ने। तऽ पहिला जलखै खालो ने तऽ करब। जलखै अभी छोड़ि दा, हमरा ई काम करऽ दा। ई भरि खेत एकदम दुभिए मोथा सब जलमल है। आ एते जे काम करै छी बाबू अहाँ, हाँ, से हाँ। केना करै छी? भरि दिना नहि काम करै छी आ सब दिना दुपहरिया खनि कहाँ काम करऽ चलि अबै छी, भोर खनि के नहि कऽ कऽ। आ कयल देह है तऽ मानल नहि जाइ हेबे, करही पड़ै छै। हमरा मने अपने करी हेबे करऽ के काम। खालू ने। कनिका देर में हम खायब, अभी जा तू। एते रौदा में तू केला खड़ा भेल छा? जा बैठक छैड़ा में, हम काम कऽ कऽ अबै छी। कहले बाबूजी। हाँ। एते काम केला करै छी एते रौदा ने? चलू ने घरे। घरे नहि जाबे, ई काम हमर अपन काम है, अपन काम करऽ पड़ै छै। ए बाबू, ये एते घास ई तै लागि कहै छी बाबूजी हम कऽ लै छी। हाँ। कते दुभी सब ई जलमल, देखियौ तऽ, देखियौ देखियौ तऽ ई सब ने माथा सब कते। बाप रे बाबूजी, एगो बात कहू? हाँ। सभे के बाहर में खेत दहा गेली ने? हाँ हाँ। मगर अपने खेत ही से बाँचल ही ने। ओ अपन खेत ऊँचास पर हो तब बाँचल हो, नहीं तऽ कते के दहा गेल, नहीं देखै छो? बाहर में कते के दहा गेली बाबूजी। हाँ, जा तू बैठक ठंडा में, हम काम करै छी। देख लेबो तोरा हम, आना। टक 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 टक। रे पोपटा छै। हाँ। रे रे, तू ये कथी कहने छै से का ने कथी करे छै? केला अलुआ सुथनी जकाँ मुँह बनेने छ? रे, जेहने मुँह रहते तेहने ने होते रे। से तऽ ठीके कहै छ, मुँह तऽ समोसे जकाँ रहै छै तोहर हरदम। नहीं। हाँ। तोहर रहे हो जे नाम हो तेहन पोपटे जी का मुँह हौ ना। देखे नहीं जो पोपट जकाँ ई ठोर निकलल है। रे, रौदा में तू ये करे छै कथी? नहीं देखे छै, गाय चराबै छै उ गाय। ए, उ गाय तोरे हो? हाँ। उ लाल आ उजर का से? उ ललका उजरका और उ हाँ। छोटका जो ओकर बच्चा है, हाँ। वो हमरे है, तीनू हमर है। अच्छा, तू ये रौदा में तोर भैंसी कहाँ है? हमर भैंसी तऽ चरे है। चरे रे, हम है? तऽ ठंडे ठंडा में चरबै छियै, ओहन रौदा में हम नहीं चलबै छियै। आ सुन, हाँ। तू तऽ जर जुआन छै, रौदा में खैटो जेबै से कुछो नहीं हेतौ। उ बुढ़वा के केला दुख देने छै? बुढ़वा के दुख देने छै? रे, तोहर अपन बाप दिया कहै छियौ। तऽ बुढ़वा के के दुख देने है? रे, ओकर दुख देखल नहीं जाय हबे रे हमर भाई। रे, ओकरा जे देखै छियौ, हाँ। देखल पे अब रे काका हमरो है ना। अरे वो तऽ सवेरे मैले तऽ देखलियै कि ठीके छलै, तऽ तू कथी कहै छै एहन बात? सवेरे में देखले है ना? हाँ। रे, दुपहरी जे घा रौदा जे देखबे, हाँ। अपने अभी रौदा में छे, तोहर बाप जे रौदा में अभी हौ देखने छे? तऽ रौदा में कथी करे है बुढ़वा? कथी करे हौ? हाँ। रे, करबबे हौ। करवाबे है? हाँ, धान बिया सब दुनिया खर पात सब उखड़बाबे हौ, उखाड़े न है उ बेचारा बुढ़वा। कोन सार उखड़वाबे? केकरा खेत में गेले काज करे? कहने छी कि नहीं जाए के अपन खेत देखे के, तो दोसर के खेत में गेले? रे पोपटा रे, तू कते बजेने छे हमरा रे, भूखो लागल है। हम तो कहलिए कि चल भाई, कोनो एगो हित है तो हम कुछ कह दिए, आ तू एगो लगे छे लंबा कर है। तो तू खोल के कहा ना छोट में। रे, तोहर बाप दिया कहै छियो, तोहर बुढ़वा के, हाँ। जे तोर जे कनिया जे हौ, हाँ। बड दुख देने रे भाई, उ देखल नहीं जाए हमरा। हे, केला तू झूठ बोले छ? हमर कनिया कते माने बाबू के, सब कपड़ा धो दैये, खाना पीना सब टाइम पर दैये, चाय दैये, आ तू नाटक करे छ। अच्छा। झूठ बोले रे, छ। तू हमर विश्वास नहीं करे छे? नहीं करे छे। ले, हम तोर शपथ खाइ छियो, आरो कुछो? तू अपन शपथ खा ना, हमर शपथ केला खाबो? रे, अब कथी कही हम? एना कर, तू देखबे अभी? नहीं, तू अपन बवासीर के कसम खा तो पहले एक बेर। रे, उ हमर बाबे सिर के में लागल छे तो रे सार, हमर बाप ने हमर जे बवासीर ठीक नहीं कर दिया। सब तू टोला पड़ोसा तू बेइज्जत करबे बे, से कर ना। तऽ ये के देखे खा ना क्रिया, तो हम कहै छी कि हम- देख ले छोरा, देख ले, तोरा हम अपन हित कह के कह दै छियो। हम आ सुन, हम मजाक केले करै छी, केले कि तोरा बात के हमरा विश्वास नहीं भऽ रहल है। नहीं विश्वास होयो? हम कोई देखबे नहीं केलिए। तू तऽ। चल। चलिए। चल, अभी दूध के दूध पानी के पानी कह देबी हम। ल चलो। चल। चलो। चल, तोरा हम तऽ खाइए देबो आइ, चल। बाबूजी, हाँ। देखियौ ने कते खरे। हाँ, उखाड़ै छी हम। हाँ, उ देखिन बाबूजी, एगो तऽ देखियौ देखियौ कते खरी बाबूजी। आ सब हम उखाड़ै छी। कते बाप रे, देखियौ तऽ बाबूजी। हाँ हाँ, उ साला एगो पागल आके बैठ के है जगह झगड़ा फिर देलक। के दैया गे, तै पर महकी बाबूजी। ए, बड़ महकै छै कनिया। उ तऽ कते मुश्किल से हम उखाड़ै छी, अब अपन खेत है तऽ केना छोड़ि दियै। हाँ बाबूजी, ई के छलै ओहन आदमी? ए की कहियो, सारा अपन खेत छोड़ि कऽ आ हमरा में बैठ गेल लूट सारी। अपने ने? हाँ हाँ हाँ, सब काम करी, तू जाके बैठ ग ना। बाबूजी अहाँके कहै छी, देखू ने देखू कते खरी, देखियौ अपना खेत ने। हाँ सब हम उखाड़ै छी, तू जाके बैठ ग ना। केना बैठू बाबूजी, अहाँ नहि जाइ छी खाय लागी? हम जायब खाय लागी, तू जा बैठ ग। बड़ रौदा है, तू जाना बैठ ग ना। नहीं तो मोथा सब कतेक है, दुभी कतेक है, सब बीस देबै हाथ लग हम, तू जा। हाँ सब हम हटा दै छियै, तू जा ना बैठ ग ना ओहि जगह। बड़ रौद है, एक तऽ हम रौद में छी। कोन? हाँ उखाड़, सब हम सफा कऽ देबै कि देखो ना। ई बाबूजी, ई सब उखाड़ै छियै, सब काम करऽ पड़तै अपन खेत में। कथी हाथ में कथी भेलै? अपने नहीं उखाड़ सकै छी? हम कथी कहलियै से? बाबू के एते रौदा में खटाबै छी मलकिनी जकाँ। हम तो के हम कुछो कहलियै बाबू के? कहलियै खा लो बाबूजी, केला रौदा में काम करै छी से कहला। आ ई खर सब नहीं है से कहलियै, देख न बाबू कते खर है अपना धान में। हम सब बुझ गेल छी, सब बुझ गेल छी। हमरा सब लोग गांव भर में लोग कहिए। के कहलक एहन बात? लोग कहलकै कि बाबू के तू खटाबै छी ना। हम? हाँ तब के बाबू हम कुछो खटबे छी बाबूजी? नहीं कनिया आले अभिये जलखै लगा तऽ हम कहलियै खाइ छी, कहली तू जा बैठ ग। तू झूठ नहीं बजिया। हाँ तोरा ई खटाबे कि नहीं रौदा में एते? नहीं नहीं खटबी हमे। तू अपने मने खटे? अपने मने हम खटे छी। तू केला डराइ छौ? कह ना हमरा, हम छी ने। ई देखो कथी लपेल छी, देखो ना। हाँ बौआ देख लेलियै, हम डराब के लागी, हम अपने मन से खटे छी। तू खाली एक बेर कह ना ई खटाबे, तब तकर बाद देखो ना, कह ना। नहीं हो, हम अपने खटे छी मन से। तोरा के कहि देलको? तो एते रौदा में तू केला खटे छौ? हमरा लोग कहैए कि तोर घरवाली तोर बाबू के एते रौद में जौन जखन नौकर जगह खटाबी है। हम कब तो कहली बाबू के ओने खर छल तऽ बाबू कथी के किनका अपने खेत कमा लै छी तऽ खायब, रुका न बोलू से कहि ने बाबू, से ने कहै छलै बाबूजी। हाँ कोई तोरा झगड़ा लगा देलको है, तू ओहन बात केना करै छै? के कहल के पूछू तऽ बाबूजी के कहल के? उहे तऽ हम काम करै छी, कनिया जलखै लए कहलियै। अरे उ नहीं है, उ गोपला जे दिन भर भैंसी चरबैत रहै छै गाछिए गाछिए। अच्छा हाँ से उहे रहलो। हाँ ए कोन देखै छी? अरे हमरा खेत में झगड़ा फिर देलक, ओकरा बड बात कहलियै हम। अपने खेत में हो गेल को? हाँ तो उ डर से हमरा कहे तोरा एक दिन झगड़ा लगा देबो। देखली देखली ना? तो हम कहलियै, झगड़ा लगेनी। हम कहलियै रे जो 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 साला झगड़ा लगले तोरा सन सन झगड़ा लगबला बहुते अलिया गेलैया, उहे कोनो बात कहि देलको के? उ तो कहै छलै हमरा, ओहिया से देखाबै छलै कि दे तोर घरवाली ओकरा एना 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 कऽ के काम करवा रहल छै कि कर कर कर। हम देख, हम ओते दूर से देखै छलियै ना तऽ हमरो बुझाइ छलै कि सही में ई हमर घरवाली ओकरा खटा रहल कि एना करू। अहाँके ओने बुझाम से कहले बाबूजी के खर छल तऽ बाबूजी कहलकै उखाड़ लै छी तऽ हम जलखै खायब ने बाबूजी। हाँ तऽ उ देखबै दूर से देखे में ओ नहीं बुझाइ छलै ना जे कहलकै से। हम की जाने गेलियै उ सार अपने खेत में हक के भागल है। रे उहे बात हम कहै छलियै कनिया के जे उ साला खेत में है के भाग गेल, महकै हबे खूब। दीदी कते महकिए वही ला बाबूजी कहने तैयो हम उखाड़ै छी। दीदी कते महके आ ओहि ला कहलकै तऽ उ झगड़ा लगा देलकै अपना सबके। बुझू आब। आ से सब छोड़ा, ओकरा पकड़ के तो पीटब, लेकिन तू एते रौदा में नहीं खटने, भोरिया के खटब। ठीक है बौआ, कहैत रही बाबूजी के भोर खाली के खटब। त नहीं नाश्ता खाइयो लै छी भोर के बाबूजी। हां ठीक है, चलू बिरयानी। बढ़िया बात हमर बौआ कहलक। ल ल उठाओ, चल चलू चल गाछी में बैठ के खा लै छी। हाँ आइ तऽ झगड़ा लगेबे कैली ना, कतऽ जेबे रे बुढ़बा? आब जे देख तोर घर के ना फटे हो। खैनी लगा के खाते हैं तमाशा, तो आज मजा ले लिया बुढ़बा। रे तू हमरा हग नहीं देबे रे ई साला, ये ये तो झगड़ा लगे हो साला। ये चला मार रे मार रे मार रे साले के। अरे तू हमरा बाप बेटा में झगड़ा करा रे साला। हे कया लगेली हमरा कनिया काम करब यबे? पूछू त पूछू गोपला भैया लगेली गोपला रे पोपटा। आ रे रे सुन ना, जे देखलियो से ना कहलियो, केना में केना भ गेलै? तू तू हमरा खेत में केला हगला से कहता, तू खेत में हगला तो बाबू तोरा पिटल के भगल के, ओहि दुआरे तू ई सब बात कैल ह झगड़ा लगावे के। झगड़ा लगा के अहाँ मार के बचाल के हमरा। हमरे खेत में झाड़ा फिर के आ तू हमरे झगड़ा लगेले साला। बाबूजी कहल के हैं? तोरे पर झगड़ा लगेल किए नहीं बाबूजी? हां वही लागी कहल किए त एकरा हम कहली बउआ ए, गाड़ी बंद मुस्सा। करिए। ई सब दिन के चुंगला है जे चुंगला है साला ई। केकरो घर में झगड़ा लगावत रहे छै। आ यहाँ केना पतिया गेल छलो ओकर बात? ये झूठ बात झूठे कहलियै। कहे हो। रे झूठे कहते, बदमाशी के लिए तू देख ला हैं? काका है देख ला हाथ जे छूटे से नहीं निमन वाला बात से कह दे छियै। नहीं निमन वाला बात। हमर घर बिगाड़बे, घर बिगाड़बे तू, घर देख ला घर बिगाड़बे देख ला हमर। पीटबा तो ठीक नहीं होता से कह दे वो छियै। की तोरा हाथ गोर बांध देबौ से बुझले ना। पीटू पीटू हां पीटे ना, मारे ना, पीटू पीटू मारे ना, हमर घर बिगाड़बे काका तू। काका एक बात जी घर के लागी, बिगाड़बे। एक बात जी के लागी गलती भऽ गेल। आइंदा हमर घर बिगाड़बी नहीं हो बा, नहीं हां नहीं बिगाड़बो। कथी करे ओट अच्छा चुपचाप जो आई दिन से हमर घर नहीं बिगाड़ी है। नहीं आ हमरा बेटा के कुछो नहीं शिकायत करिए। नहीं, नहीं। जो भाग साला भाग चल भाग साला। की बात अहाँ सब त लाइको नहीं करै छी, भूलि गेल छी के? आ शेयरो नहीं करे है, शेयर कमेंटो नहीं लाइक करे कुछ है। नहीं करै छी। शेयर करू लाइक करू तब ने हमरा सबके देखबी अहाँ सब नया नया वीडियो सब। अहाँ सब कमेंट करब तऽ हमरा सबके पता चलत कि अहाँ सबके वीडियो केहन लाग रहल है। कमेंट में कहब कि एहन वीडियो बनाउ, ई वीडियो ठीक लागल, ऊ वीडियो ठीक लागल, तऽ ओहि अनुसार हमसब वीडियो बनाबैत रहब। और एक एक बात और, जे कोई अगर सब्सक्राइब नहीं कयने छी तऽ सब्सक्राइब कर दू, करू ताकि जते वीडियो नया बनते तो वहाँ सबके लग में तुरंत पहुँच जेतै। हाँ